मरीज उरीज नहीं दिखाई दे रहा है रे। कॉपी लेके आओ, आला लेके आओ जल्दी। अरे डॉक्टर साहब की करबै रे के लए के 2-3 दिन से कोई नहीं आबै छै रे। अरे आ जाएगा, सबर रखो। लेके आओ ना, आला लेके आओ, कॉपी लेके आओ जल्दी, कलम उलम ले लेना। देखो तो कौन कौन मरीज आया है, उसका नाम पुकार के बुलाओ यहाँ। रामपाल। चल चल चल, नंबर चल ले। क्या तकलीफ है? डॉक्टर साहब तकलीफ लैट्रिन से पहले पेशाब हो जाता है, लैट्रिन में तुर्री मारता है और बदबू बहुत मारता है। चलो पकड़ो। दूसरा सुइया लो, दूसरा सुइया। दरभंगा वाली है, मर लिया है। डॉक्टर साहब यहाँ पर गलती कर हमने भी, हमारे भाई रही है। डॉक्टर साहब ई तऽ गलती कर देलियै ओकरा सुइया दए के। बुढ़वा कह के बोलना चाहिए, कौन था रे? यही मेरा भाई था, यही था। हाँ बुढ़वा कह के भागो यहाँ से। आओ, कहाँ कहाँ से चलाता है, कहीं से कहीं चलाता है। तो काहे अपने मरीज कौन है, सुइया कौन लिवा लेता है। जाओ दूसरा मरीज को बुलाओ। मैं तुम्हारा। क्या दिक्कत है? डॉक्टर साहब दिन में 4-5 बेर खा ले छी तैयो भूखे नहीं लगे। भूख नहीं लगता है? 4-5 बेर खा लेते हो? देखै रोटी छियै सब खा कते लेते हो? दुबरा गेलियै। बहुत दुबरा गया। ठीक है, ये दवाई लेना सुबह शाम 4 बेर, दोपहर में 1 बेर लेना, ठीक है? ठीक है। चलो ये दवाई ले लेना। चलो एहिमे तऽ जा। भैंस आर छै। कोनो बात नहीं। अरे भैंस क्या है, घास फूस सब खाता है। ठीक है। ए रुक रुक रुक, पुर्जा ले लो। देखो तो कितना का बिल है, दे दो। 150 रुपया। डॉक्टर साहब पैसा नहीं। पैसा नहीं है? ए बोलो तो 2 सुइया और फेंक देते हैं। नहीं नहीं, मोबाइल से मोबाइल ही ले लो। लाओ मोबाइल लाओ। चलो बाबू निकलो। नेक्स्ट पेशेंट का नाम बोलो जरा। टीचर मुहा। क्या तकलीफ है? हाँ? क्या तकलीफ है? तरकारी तऽ एखन आलू कोबी के बनेलियै डॉक्टर साहब साँझे के। तकलीफ पूछ रहे हैं, क्या तकलीफ है, क्या प्रॉब्लम है? बोलियो ने की कहै छियै, बोलियो ने की कहै छियै? हे, प्रॉब्लम पूछे छै डॉक्टर साहब। कोन चीज? प्रॉब्लम तकलीफ की छै अहाँ के? प्रॉब्लम मुँह बोलिया नहि छौ। बोलियो ने की कहै छियै? तऽ तखन से हम छी कर रहल छी, अहाँ सब कुछ बोलिए ने रहल छी। बोलियो ने की कहै छियै? तकलीफ पूछे छै, तकलीफ की तकलीफ कहे कोन छै अहाँ के? कनिया कोन छै? हाँ हैं? कनिया कोन नहीं छै, तकलीफ किया? तरकी प्रॉब्लम किया शरीर में? प्रॉब्लम हे सुना नहि दै छै डॉक्टर साहब। बोलियो ने प्रॉब्लम किया शरीर में? प्रॉब्लम एमे सुना नहि दै छै हमरा, दवाइ दियौ ने कुछो। इसका कान खराब है, चेक करना पड़ेगा। पकड़ो। हैं की करै छियै? गाना सुनबै छियै? डॉक्टर साहब एना नहि, ई लियो अपना कान में। ई कोन कथी बाजै छै? कुछो नहि बाजै छै, कुछो बोलै छै किया नहि? की सुनलिए डॉक्टर साहब? इसके धड़कन में दिन में तो गाना बज रहा है। देखो दूसरा दूसरा पे चेक करते हैं। आ एखनो इलाज करवा के सब कुछ लए के भागि जेबै, एको गो टका नहि रहै लए देबै आ डॉक्टर के एखनो। कौन चीज सोच रहा है रे? है चोटा कहीं का? नहीं नहीं डॉक्टर साहब, कथी कहलियै? कौन चीज सोच रहा है, कौन चीज सोच रहा है दिल में? नहीं हम कुछ नहीं सोचै छी डॉक्टर साहब। कथी हम अहाँ से कुछ, हम कथी ले चाहबै कि हम मरि जाइए, हम अहाँके जमीन हड़प लिए, अरे हम सब नहि चाहै छियै। अच्छा, ठीक है, ठीक। ओ सब कुछ हम चाहै छियै। हमे हमर कान खराब छै डॉक्टर साहब, कुछ दवाई दियौ, चेक करियौ कान के की ठीक है, बात छै। चेक कर रहे हैं। की करै छै डॉक्टर साहब? ए डॉक्टर साहब, डॉक्टर साहब रुको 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 रुको। की कहलियै डॉक्टर साहब? अब ठीक है ना? कान फूकि देलियै। अब सुनाई दे रहा है थोड़ा थोड़ा। डॉक्टर साहब हाँ अहाँ जमीन लिख देबै अपन। रुको, ये दवाई दे देते हैं। ये ड्रॉप ले लेना कान में। ठीक है, ठीक छै डॉक्टर साहब, जाइ छियै बुढ़बा के ऑपरेशन करवा के अकेले ओकरा से देखेबै डॉक्टर। अगला मरीज को बुलाओ। मनसुखा। क्या प्रॉब्लम है? प्रॉब्लम डॉक्टर साहब खांसी और सर्दी बहुत हो गया, ठीक नहीं हो रहा है। वो जो दवाई दिए थे खा ली थी? खाने वाला कहाँ, पीने वाला दे थी डॉक्टर। बुलाला डॉक्टर, तोरा दिमाग यार नहीं छ? दवा पिए छे, खा छे। हमसे ज्यादा जानता है डॉक्टर, हम है कि तुम है? तुम्हारे जैसे डॉक्टर बहुत देखे हैं, हमको पता नहीं कौन दवा है, खांसी वाला दवा है। A few moments later. हम तुम्हारे जैसे डॉक्टर को बहुत देखे हैं। बहुत डॉक्टर बनो, बहुत डॉक्टर बन रहा था तभी से। वो कर ले आओ, कर ले आओ। भागो ऐसे, तुम्हारा इलाज नहीं करेंगे, जाओ। I am चलिंग। डॉक्टर साहब, उल्टी भए रहल छै, सांस बहुत तेजी चलि रहल छै। थोड़ा देर रुको, उल्टी तो बंद हो जाएगा, उसके बाद सांस भी बंद हो जाएगा। डॉक्टर साहब, यहाँ मारिए में लागल छै। डॉक्टर साहब, अइयो, काका हाथ टूटि गेलै। क्या हुआ इसको रे? हाथ टूट गया। हाथ टूट गया है, उसका तो ऑपरेशन कराना पड़ेगा। कर दीजिए। ला इधर, बिल बनाते हैं। 2 लाख रुपया लगेगा। 2 लाख? हाँ। बहुत ज्यादा है, कम नहीं हो सकता? कम नहीं होगा। 2 लाख जमा करो, उसके बाद ऑपरेशन होगा, नहीं तो लेके जाओ। बुढ़लाला डॉक्टर से, डॉक्टर से मारते कैसे?